ये नहेबै नहि? हाँ? नहि नहि, बकरी बच्चा किने जा पड़त ने ए फेर। बकरी बच्चा ले जेबै ये। बकरी बच्चा वाला एली। हॉलैंड के हटिया बजा बकरी, पड़तियै। जापान के अथी चिल्ड्रन। हटिया जा पड़तियै ने, आब गामे में चलि एलै, लए लिअ। चिनिया बकरी बच्चा ले जेबै ये। उतारा उतारा बकरी बच्चा वाला। अरे उरा उ नहीं, पकड़ू ता। पकड़ो पकड़ो पकड़ो। बाप रे बाप। वाह। देखियो। बकरी बच्चा देखो, गामे में चलि। देखियो। बकरी बच्चा के नाम लेते रहिए, बकरी बच्चा छै। कतेक में दै छौ ई बकरी बच्चा? अहाँके छै, अब देख देख के दाम छै। देख देख ई के की अहाँके दाम? हॉलैंड के भेलै, बुझलियै ने? कान एकर देखै छियै अचार जकाँ। ई हॉलैंड अहाँके के? चाइनीज भेल। एहिमे जे छै से अहाँके जे छै से एहिपर घी राखि दियौ आ चाटि लिअ। चाइना से गेल रहिए बकरी आने ला। ओए तोरी बड़के बकरी। हमरा आरके किसान छियै, हमरा आरके जे छै से उत्पादन करै छी। यही बकरी बच्चा के नीक छै। लिअ, पसन्द करू ने। देख, सब लेबै कि एकेटा लेबै? लए लिअ, लेबै तऽ पाँचो लए लिअ। पाँचो लए लियौ। हे की करबै? 5 टा के दाम दिअ सकबो? हाँ, कते हे। कहै छियै से? ए, भाग ले बकरी बच्चा, पकड़ू नहीं। नहि भागतै ये। 5 टा के दाम दिअ सकबो? आइ रौ तोरी, की भेलै नहि दिअ सकबै? हाँ रे। इधर रुको, झाँपू ता एकरा। झाँपि दियौ। ए, झाँपि। झाँपि दियौ, दाम करू। दाम कते कहै छियै एकटा के? एकटा के 550 टका एकटा गोटा के। अरे गेरे बकरी छियै। नहि नहि, बकरी तऽ बढ़िआँ छै। एकटा बकरी बच्चा अहाँके सातटा बच्चा दै छै, सातटा। बा, ये 550 टका एकटा के? हाँ। हे, अहाँ जे एते खटै छियै, भरि दिना टोल टोल में बौआल फिरै छियै। तऽ बौआ नहि फुरबै तऽ 2 टका के देतै? अहीं देबै? तऽ भात तात खाइ छियै कि नहि खाइ छियै? भात खाइ छी की। कतऽ खाइ छियै? सवेरे सकाल कनिया खाना बना देला। अहाँके बड़का टाके गोहाल छै हमरा बकरीके। जते बकरी बियाइ छै, सबके बच्चाके बेच दै छी। ये तऽ भरि एके बेर खाइ छियै, तऽ भरि दिना भुखले केना रहि जाइ छियै? नाश्ता तास्ता खा लेलहुँ। नहि बात बुझै छै, कतहु 5-10 टकाके मुरही चूड़ा आर खा लेलहुँ, भए गेलै। पैसा कमबैमे बड़ नहि, भीड़ ठीके छै। छी। सुनू ने। ए, हाय हाय। सुनू। की? बकरी बच्चा दए दिअ, बुझि गेलियै? खाना खा लिअ। आ खाना खेना छी। खा लिअ ने, खाना खा लिअ ने तऽ करबै। नहि, खाना नहि। खा लिअ, दूध भात खियाब अहाँके। दूध भात? हँ। हाँ ये। खा लिअ। नहि, दही बुझलियै? थोड़ी- आ दही बकरी पौरने दए छियै। दिअ। ये सुनू ने, भैंस के जे दही दूध छल, ओकर दही पौरने छियै, दही चूड़ा खिया दियौ ने। दही? हाँ। अरे वाह, हाय तनिक दही जे छै से अपना आरके, हमरा आरके तऽ पाबनि तिहार आ दही खेलू। देबह? पैसा दे ने दिअ, गाना गानी कए लिअ, बकरी लए लिअ आ तकर बाद खा लेबै, चलि जाइत रहू। हाँ, तऽ कतेक मे देबह से कह ने। 550 टका कहै छियै ने। आ चलू, खाना ताना अहाँ खिया देबै तऽ 50 टका छोड़ि दियौ। 50 टकामे खाना दही चूड़ा होइ छै? एह बा, जुलुम छै यौ। दे बकरी जब देने रहबै ने तऽ के देलकै तऽ फलना को देलकै, नाम लेब हमहूँ देब गोरा अहाँके। उठा दिअ हमरा। लिअ ने, लए लिअ किया ने। ओना- खाना खा लिअ, लए लिअ पैसा ए, एहन आ दए नीक दिअ से पैसो। अहाँके देखै कहै छी, छियै मानू ने रखने बात छियै। के ये। कथी कहै छियै? चलू ने, खाना साना खिया देब अहाँके एकदम नीक से। चलू ने, हमरा आरके ई कनि नीक से पहिने बिजनेस व्यापार हेतै तब ने खाना ताना खा लिअ। तऽ ठीके छै, लिअ ने। हाँ, हे लियौ, दियौ। ए दाना डालै छै हमरा कि हमर बकरी मोल ले जाउ ने। लिअ, एहन दियौ तऽ, भेटैए। दियौ। हैया सुनू ने, हैया लियौ, पैसा लियौ। आ खिया दियौ ओकरा नीक से दही हाँ, चूड़ा। नीक से। एकेटा लेबै? नहि नहि। एकटा नहि। पाँचोटा के छियै। पाँचू। कै सौ यऽ? 100? पाँचटा यऽ। नहि, 500 मे थोड़ी हेतै। नहि खेबै हमरा खाना। नहि, नहि, सुनू ने, सुनू ने। नहि नहि, हम नहि खेबै खाना। दए दिअ, दए दिअ ने, सुनू आदमी ने, खा हमरा लिअ ने। ठक बुझाइ। खा लिअ, खा लिअ खाना पे। किया ओना छोड़ि दियौ ओकरा, पहिले खाइए दे ले। पता हाथ हटाउ ने यौ। ककरा कोन बीमारी रहै छै, भरि भरि पाँच के पकड़ै छियै। दए दिअ अनूप परसू बच्चा। हे, दे दिअ, दे दिअ, अलग मे हटा ने। आइकाल्हि बड़ बीमारी, ककरा देह मे कोन बीमारी रहै छै, जुलुम ताल छै यार। नहि छै यौ, कोनो बीमारी नहि छै। एहन सुन्दर, हे, एहन सुन्दर बच्चा के कह दे, दे देबै हम ये। हे पाँच केहन सौ मे दए दै हे छी। देखू तऽ, ये पठुआ बच्चा कते सुन्दर छै आ ई कते सुन्दर छै। हे, अहाँके बा मुँह कते नीक लगैया देखैमे यार। हाँ। देखू तऽ एकर ये आँखि केहन नीक लगै छै। झाँपि दै छियै। हाँ? दए दियौ। बियाह भेल यऽ यौ? कका? अहाँके। अरे बाप रे। बैठू ने, बैठू ने। बियाह भेल छै, बुझलियै की? हँ, बियाह भेल यऽ? हँ, बियाह भेल छै। कनिया जे छै कोनो ढंग के नहि यऽ, कोनो काम नहि करै, हमरे कमाए के खिबऽ पड़ै छै। बाप रे, ये अहाँ देखैमे तऽ एकदम हाकिमे जकाँ लगैया। अहाँके कनियो जे हे, अहाँके कनिया यऽ ने? कनिया छै लेकिन यौ, दए दिअ नी बकरी। हे हे, भरि भरि पाँच गो पकड़े यार, ककरा देह में काल्हि कोन बीमारी रहै छै। कोनो कोनो बेमारी नहि छै, प्रेम से कहै छी तऽ कोनो बात नहि छै। प्रेम से कहियो अलग हटि कऽ करू ने। ये ई गोस्सा होइ छै और कते नीक लगै छै देखै लए ये। मुँह कान केहन बढ़िआँ छै देखैमे। केहन बाप नीक रे बाप। लगै छै कि जेना कते बड़का हाकिम छियै। हमरो सँ नीक, हमरो सुन्दर तऽ हमर बकरी बच्चा सब छै। छै हाँ छै। ये बकरी बच्चा तऽ सुन्दर छेबे करे, लेकिन की- की अहाँ सु- बड़ी सुन्दर छी। हाँ। हाँ ये। बाप रे बाप, ये अहूँ जे छै सुन्दर जेना लगै छै, अथी के दाँत यऽ अहाँके जेना अथी के खीरा के बिया। नहीं ये की कहम तऽ के छै हो? ई हमरे परिवार छियै। बाप रे बाप, हाथी पर चढ़ि कऽ गोर पूजने रहियै कनिया के लिए, काश हमरो आर के एहन रहै। सुनू ने। हाँ, ये। अहाँके बियाह अहाँके भेल बियाह यऽ? भेल यऽ? नहि भेल छै बियाह। नहि भेल भेल छै? यऽ। हे सुनू ने ये, वएह हमर दादा। जे उ मौसी के बेटी छै। अहूँ से नीक छै देखैमे। हाँ ये ओकरे पे कर कर देबै, केहन नीक हेतै ने ये? ई बकरी बच्चा जब दए दे अपना ए। आरके पैसो लए कऽ कुछ कम तम मे तऽ कए देबै। अहाँ जकाँ जे छै सुन्दर छ। बा हमर जकाँ, हमरो से दुई गुना सुन्दर छै ये। एकरो अहाँ से से सुन्दर। दुई गुना। दुई गुना सुन्दर। हम तऽ काम वाह। करैत करैत एहन झौसा मोसा गेल छी। हम जे छै की बकरी बच्चा व्यापार कए कऽ बैंक मे 4.20 पकड़ 2टा और 0 दियौ तऽ तते टका राखने। वाह हे कतेक देखू तऽ एक चारि कमेने बीस, छै। 4.20। बा हमर मौसी के बेटी तो रात कऽ चारि बियाह बीस, करि बीस देतै। चौका 80, बाप 80 लाख। ओहि पकड़ 2टा 0। ए, 80,000। 8 लाख, 8 8 लाख। लाख रखने छै। सुनू ने। की? अहाँके जे मौसी के बेटी यऽ ने, अहाँ की छियै ओकरा आगूमे देखैमे? अहूँ से तऽ टॉप छै। हमरा से टॉप छै। ओकरे से एकरा कए दियौ बियाह। करि दे। बकरी बच्चा नहि मिललै। हेतै ने? बकरी बच्चा देबे ने करै छै की, छोड़ि दियौ ने, दोसर कोइ एतै ने। सुनू ने। दोसरे कोइ के दए देबै। हमरा जे छै एक बेर जे छै बियाह करि देबै। अपना अहाँ मौसी बेटी के एहि फोटो देखा दिअ तऽ। फोटो फोटो की देखबै, हमरे देख लियौ, हमरो से कनि और नीक देख लियौ। हिरनी जकाँ आँखि, एकदम नाक, एकदम बड़का बड़का केश, एकदम छै। वाह, बिला जकाँ अथी आँखि। नहि नहि, नहि, बिला जकाँ आँखि नहि छै। हिरनी जकाँ आँखि छै। हिरनी जकाँ। हाँ। बाप रे बाप, काश अगर खिड़की दऽ कऽ देखतियै, ओहि खिड़की पर रहतियै उ। अरे वाह। सुनो ने। कनिया, कनिया भए जेतै, देखियौ सब चीज जे छै से टका पैसा रहलस मात्रे नहि, साँचे कए देबै। हँ पक्का हाँ, कए देब तऽ। हे सुनू ने। हाँ। ई तऽ 500 टका मे देबे ने करैया बकरी बच्चा। दए देतै, छोड़ि दए दियौ, देतै। चलू पाँच दोसर सए नहि नहि, 500 मे लए लिअ, पैसा लाओ, लेकिन हमरा एक दिना कनिया देखा दे। ठीक छै, देखा देबै, देखा हाँ देबै। ये कनिया देखा देब अहाँके, लियौ 500 एना टका सुनू दए ने। देबै ने हमरा। रहू, हँ, रहू। एकटा बात आओर बुझि। अच्छा हमर गप सुनि लिअ, आइ तऽ अहाँ ई पशु बच्चा दए कऽ जाइ छियै। हँ। 2 दिन के बाद यऽ तऽ एकरा मौसी बेटी के बोलबै छी अपने छी एहिठाम, एहिठाम अहाँ देख लेब। अरे सुनू ने। हँ। हमरा जे कनिया हेतै, अहाँ ठहराउ ने। की? हमरा जे कनिया हेतै अहाँके एना कऽ फोटो खिंचेबै, बुझलियै की? हँ। एना कऽ फोटो खिंचेबै। पहिले पटरू बचा देबै कनिया तब के जीवन एना एना कऽ जे छै खिंचेबै। से केश खोलि कऽ अहाँके एना कऽ केश आरू खोखरि देबै। पटरू बच्चा दए आ पहिले फेर पुछियौ एना ने। कऽ फोटो खिंचेबै। वाह। हाँ, ये खूब खिंचाब, हमर बहिन बहुते फोटो खिंचाय में माहिर छै। बाबू गो, ओकरा जे छै से ओकर चरण हरदम चप्पल पर रहत, ओकरा चाय के चुस्की ओकरा बेड पर रहत, आ आना के जे छै दुनू प्राणी एकरा में ठड़ा रहबै। हाँ ये हमर बहिन जब कर देब ना तब ओकर बाद ओकरा करब, हमरा की पहिले अपना के पटरू पैसा लाओ, देतै तकर पैसा बाद ने लाओ। कए देबै। पैसा है, ली पैसा ली। 500 टका। हाँ भए गेल ने? कनिया लेकिन कए देब। हाँ ये अच्छा, ठीक कनिया छै। कर देब अहाँके, जाउ ने। तू 2 दिन के बाद आबऽ, हम बोला के एहिठाम अपने हाँ। ठाम लाबबै। या तू साढ़ू। हाँ, दुआ ओकरा साढ़ू भए साढ़ू जेबै। के गाड़ी में पैसा तैसा की। हाँ, दए दियौ ने वो तऽ। नमस्कार। अच्छा नमस्कार, जाउ। ओहिमे सही छै से धिया पुता के बिस्कुट खिया देबै, जाओ। अच्छा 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 जाउ। बियाह लेकिन होना चाहिए। हाँ हेतै, ये हेतै, कर देब हेतै। अहाँके बियाह, तुरंते कर देब। अहें जकाँ मुस्कान देना चाहिए हमर कनिया। अच्छा। हेयौ एकरो से नीक छै। अरे वाह रे वाह, जे कोइ नहि लिअ कहुना कऽ तऽ भाई, ठकलियै ने कहुना। नीके से ठकलियै ये। हाँ चलू। चलू 5टा देखू तऽ कतेक ई भाव रे। एहि बकरी बच्चा संग अहाँके मतलब बहिन बियाह करतै? अपना हमर आरके तऽ बहिन के हाँ, बियाह करते छै लै के बकलेला रहै अपना लोग आरके। संगे। हाँ लै के रहै, ठकै के नहीं, रहै चलू लेलियै। एतऽ लए कऽ चलू, ओतऽ चलू। चलू। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू, जल्दी सब्सक्राइब करू। अपने सबका नया नया वीडियो देखै लए मिलतै आओर इंटरटेनमेंट करै लए मिलतै। ताहि दुआरे सब्सक्राइब जल्दिए करू। धन्यवाद।